जय माता दी। हम अहाँ सबके अपन मिथिला खाना में स्वागत करै छी। और आइ हम बना रहल छी ओल के चटनी, जेकरा अहाँ सूरन के चटनी भी कहि सकै छियै, जे कहियौ। हमरा सबके बिहार में तो ओल ही कहै छै एकरा। ई चलानी ओल अछि, यानी ओल दो तरह के होइ छै, एक देसी और एक चलानी। तऽ ई बिना लगुआ वाला ओल चलानी होइ है और लगुआ वाला ओल देसी होइ छै। तऽ ई चलानी ओल अछि आधा किलो, जेकरा हम छील के उबालि लेलियै। ई ओल ठंडेला के बाद कनि कड़ा भऽ जाइ छै, ताहिके कारण थोड़ा ज्यादा एकरा सिझा लेब और गर्म में जल्दी जल्दी एकरा मसैल लिअ। एहि दुआरे कि ठंडा जाइ छै तऽ थोड़ा कड़ा कड़ा अच्छा नहि लागै छै, और ठंड गर्म में ही अहाँ मिलेबै तऽ ई जल्दी जल्दी अच्छी तरह मिल के तैयार भऽ जायत। तऽ एकरा मेसर के सहायता से या फिर कोई कलछुल से, हाथ से नहि, गर्म गर्म हाथ पकि जायत, ताहिके कारण कोई मेसर से अहाँ मेस करि लेब। और गर्मे में अहाँ नमक डालि देबै। तऽ हम एहिमे आधा चम्मच से थोड़ा ज्यादा नमक लेलियै और अच्छी तरह मिला लै छियै। देखियौ बहुत अच्छा से मिल गेलै। और ई चटनी खायमे अहाँके बहुत ही टेस्टी लागत, नहि कोइ झंझट, जल्दी से बनके तैयार भी भऽ जाइ छै। एहिमे हम हर चीज कच्चा ही डाललियै और कच्चा सरसों के तेल 25 ग्राम डाललियै और एकरा अच्छी तरह हम मिला लै छियै। इएह ढंग के अहाँके देसी ओल के चटनी भी बनके तैयार भऽ जाइ छै। सेम इएह तरीका से ओहो ओल के चटनी अहाँ बना के खा सकै छी। और दुनू ओल के चटनी में वएह स्वाद है, बस थोड़ा सा ओहिमे ज्यादा खट्टा दै पड़े है। एहिमे अहाँ अपना इच्छा अनुसार खट्टा दियौ नहि दियौ, कोई दिक्कत नहीं है। बनि के तैयार अछि। आब एहिके लेल हम थोड़ा सा मसाला तैयार करि लै छियै। तऽ एहिके लेल हम देखियौ एक चम्मच, छोटा चम्मच से हम एक चम्मच पीला सरसों ले लिअ, जे चाय पत्ती वाला चम्मच जे होइ छै ने, ओहि चम्मच से हम एक चम्मच सरसों, लहसुन छोटा सा एक पॉट लहसुन और 1 इंच अदरक के टुकड़ा, जेकरा हम कद्दूकस करि लै छियै। आ लहसुन और सरसों के हम सिलबट्टा पर पीस लेबै, पीस के पेस्ट तैयार करि लेबै। अदरक डालला से भी एकर टेस्ट बहुत अच्छा आबै छै। देखियौ आधा चम्मच सरसों और छोटा सा कली हम लहसुन के, यानी अहाँके पास बड़ा अछि तऽ 6-7 कली दियौ। आ सबटा के अच्छी तरह पेस्ट तैयार करि लेलियै, यानी बड़ा चम्मच से 1 चम्मच भेलै। और ई पेस्ट के हम ओहिमे डालि देलियै और एकरा हम कच्चे मिलेबै, भुनबै उनबै नहि। एहिमे अहाँ अपन तीखा अनुसार मिर्च दियौ, तऽ जेहन तीखा खाय लेल चाहै छी ओहि अनुसार मिर्च, हरी मिर्च ही। और बहुत ही अच्छा, बहुत ही कम समय में बनि के तैयार भऽ जाइ छै और बहुत टेस्टी लागत। तऽ हमरा सबके इम्हर ई चटनी बहुत लोक शौक से खुशी मन से खाइ छै। और एकरा हम बनेने छलियै जितिया पाबनिमे, लेकिन थोड़ा लेट से हम अहाँके वीडियो शेयर करि रहल छी। तऽ देखियौ एहिमे हम थोड़ा सा गर्म पानी के, यानी पानी के खौला लेलियै और हम आधा गिलास पानी भी डाल लियै। अहाँ नहीं पानी डालैके मोन अछि तऽ नहि भी डालि सकै छी, और डालैके इच्छा अछि तऽ डालि भी देबै। एहि दुआरे कि ठंडा पर थोड़ा ओल के चटनी कड़ा भऽ जाइ छै, ताहिके कारण थोड़ा ढीला ढीला चटनी अच्छा लागै छै खायमे। अहाँ अपन इच्छा अनुसार पानी दियौ नहि दियौ, कोई दिक्कत नहीं है। एहिमे हम आधा नींबू डालि दै छियै, नींबू के रस, एहि दुआरे कि थोड़ा खट्टा चटनी अच्छा लागै छै। और ई चटनी देखियौ बनि के तैयार भऽ गेलै बिना कोई झंझट के, और बहुत ही अच्छा टेस्टी बनि के तैयार अछि। अहाँ एक चटनी के रोटी के साथ, पराठा के साथ, भात दालि पर ई चटनी खाउ, बहुत ही अच्छा लागत। अगर ई चटनी के रेसिपी अहाँके अच्छा लागत तऽ हमर मिथिला खाना के लाइक, शेयर और सब्सक्राइब करे के लेल नहि भूलब, अवश्य करे जे जायब। और लिअ ई चटनी के आनंद अहूँ सब लिअ, और हमहूँ जाइ छी रोटी के साथ खाय के लेल। Bye bye.